हाँ बोलू ना बंदूक नाक वाली, केना है? हम ठीके छियै। आ ओना मम्मी नहीं है घर, गेल हब बाहरा। आब तो ओना मम्मी से बात करबे नहीं, हमरा से तो बात नहीं करबे आब। कि my चलि अली तऽ हमरा से नहीं बात करबै, ई कोन बात भेलियै? नहीं, हमरा जेना बुझायल गे नहीं के दुआरे कहि देलियै। उहे तऽ कनि अहाँ बेसिए बुझऽ लगै छी, ओहि दुआरे तऽ मुँह पर चमक नहीं हबा आ मुरझायल फूल लेखा 68 मुरझायल रहै छी। हाँ तऽ हमरा मुँह पर नहीं चमकी आ मुरझायल फूल लेखा रहै छी ने, ताहि लू ना चमकी धमकी के बढ़िया रहत तब। हाँ तऽ एगो बात हमरो सुनि लू, एहने जे रहब मुरझायल नहि तऽ अहाँके कहऽ नहि पड़त। अइया हमर टाइम पुंगत आ हम जे काठमांडू में लैंड होब नहि तऽ लगेज के साथ साथ एगो कनियो लऽ के हम घरे आयब, से बात बुझलू। हम तऽ कहै छी 10 गो आनि लू, केकरा सुनबै छी? हमरा नहि सुनाउ ओहन बात, बुझली? आ ओहन धमकी देबै दोसर कोई के, हमरा नहि। हाँ हाँ, अहाँ धमकी से केला डरायब? लभर तऽ छिते हब, इंतजार में उसार तऽ होबे करत, तऽ हम लाइव लेबी तऽ ओहिसँ अहाँके कोन मतलब रहत? आ देखू समझा दै छी, फेरो पछिलका बात पर नहि जाउ ना, झगड़ा भऽ जायत हमरा जोरे। आइए उनटा लग कथी हमरे कहै छी अहाँ बेसी सोचै छियै? पछिलका बात अहाँ सब सोच सोच कऽ हमरा दिमाग चाटि लै छी। हाँ हाँ, अहाँ से झगड़ा करऽ लागी ओते हमरा शौक नहीं लागल। माय कहाँ है? माय के दियौ फोन। कोढ़िबा कोनो अर्थ नहि जीता दिया है, कोनो ढंग के नहीं। हम कहै छलियै ने कि माय एते घरे तऽ अहाँ हमरा से नहि बात करबै, ओ तऽ सब बात तऽ हम बुझैत रहै छियै। माय नहि छलै घरे तऽ कते निमन से बात करै छलियै, आ जब माय अबै घरे कि टेढ़ भऽ कऽ बतियाइ लगै छी। ए तऽ से बात है, तऽ अहाँ जोरे हम प्यार से बतियाउ। अच्छा लू, हम प्यारे से बतियेबै तऽ हमर बाबू नहि, हमर सोना नहि, हमर जानू नहि, हमर परानू नहि, आ हमर बंदूक नाक बाली नहि। कहू आब की कहै छी? हाँ तऽ कहै छी सुन, आलू भंटा कटहर परवर मिरचाई बोरा परवर लू, दिमाग चाटि लैया हमरा खाली। रौ बा, ई कोन गारि पढ़ि देलक हमरा? हम तऽ कहियो नहि छलै एहन गारि सुनने। हे, बुझाइ पीत होते लहरन नहि, ताहि दुआरे अलगे वेराइटी में गारि पढ़ि देलकै। अच्छा नहि कोनो बात, ठंडा जेबै तऽ तू अपने फोन करबे, हमरा है एते विश्वास। सर हमहूँ अबै छी कनि। नहीं नहीं, भूख प्यास नहीं लगलो या? आय जो करते दिमाग नहीं है, अते माते घूमे ला चल देलकै या। आ कथी मन में चलै हो से बात तो कहे नहीं छा, मने में दबा के रखना रह, मने में बुझ लेबो हम सब कथी जाके। कथी भऽ रहल है? ए तऽ चलि एलै, मारि लेलियै टंडेलियै। आय आय हो बाप, कहाँ कतौ गेल छलियै? अच्छा कहाँ कतौ गेल छलियै? एकटा बात कह दे, ओ ओकर जे मुन्नाके जे मतारि जे बोलै छलै कि आचार व्यवहार नहि है निमन, फुलकी थेथरी है, चट दही अंगना घर चलि अबै है, हैं तऽ कैला जाइ छी ओकरा अंगना? दिमाग नामके चीज नहि आब, कनि अच्छा व्यवहार देखेबही, हैं ओकरे जरे घूमे है तऽ ओकरे से बियाह करा देबै। आई अंगना चलि गेल छलियै? हाँ वो बात कहै चल गेल छलियै बात करै लए तऽ। केहन उथरी छा बकलेलियै, दिमाग नहीं हो। अंगना कैले चल जाइ छै? बाहरा में देखै छै तऽ बतिया ले। तू जे हमरा कहने रहे कि हम ओकरा जरे बियाह नहीं करबै, तऽ सएह बात मनमे नहिये करबै, गिठा बान्हि लेने छियै। करबे कि नहीं करबे से बात कहबे तब ने। बुझाए करते करे के मन भऽ गेल है। एकटा बात सुन, बियाह शादी ओहने नहीं होय, लोग व्यवहार देखे तब विवाह शादी करे, आ कोनो घर के गार्जियन स्वीकार करे से हाँ कऽ लेबे के एकटा। कोई अपन बेटा से ही बियाह कऽ देता? हैं? आचार व्यवहार ठीक कर, बुझली के नहीं? आना ढोलकी कुत्ता जी का टोल नहीं बांध, ल जाओ घरे। चल घर चल। कतऽ गेल काली? काली कथी कहै छै? हाँ, बैठ न, बैठ के कोनो बातचीत होते ना तऽ ओ तोरा है छिया बजऽ लागै छौ। बैठ जीजा बैठ, कथी कहै छै? कथी कहै छै? कहलियै ग, देखै छियै जे किसिमसँ तोरा बेटाके ओ दीपका बेटीके हेमसँ, ताहि हिसाबसँ हमरा बुझाया कि एहि छौड़ाके पूरा मंजूर भऽ गेलै कि हम विवाह शादी कऽ ली, आ तोहो मानि जा, सएह हम कहै छियौ। नहीं नहीं जीजा, बुझै छौ ओकरा दुनूके हेम सेम भऽ गेल आ छोड़ाके मंजूर भऽ गेल, तऽ तकर मतलब कथी? बियाह करा दू, बियाह करा दू। आँय हमरो मन तऽ सएह है, जब दुनू हमर में मन सएह नहीं है, हमर मन सएह नहीं है। अखनी जाले ओकरा जचबै नहि, जाले ओकर व्यवहार नहि देखबै ताले नहि करबै। ये ले छला तोहर पड़ोसिया ये ले छला या तो ओकरा हम कह दे के लिए सब किछ टाइम लगते, टाइम लगते कहलिए कि नहीं से नहीं तो हम तू कैला उगताई छा? हम नहि उगताइ छी, देखै छियै बौआ के घुमैत नहि, ताहि दुआरे कहलियै जे मतलब काल्हि होतै से आइए भऽ जाय। हाँ, बुझलह कि घुमैत नहि? देखलह नहि, जान तो रस्ते बाट पर बियाह करा दिए जा। है हम बियाह करऽ वाला बात नहि कहलियै ग, हम तोरा जानकारी हो कि नहि, हम ओकरा दुनू के बीच में की चल रहल है ताहि दुआरे हम कहै लए एलियै ग। नहीं नहीं हमरा अनहर जाली मारि देना है ताहि खातिर हम नहीं देखै छी। आय हो जीजा हमर अंगना में छोड़ी अबै है, हम नहीं देखै छियै कि हेम सेम केना है नहीं है। हम तो इएह बात कहलियै ग, तऽ तो एके बेर फायर भऽ जाइ छौ, बियाहे पर चलि जाइ छौ। तोहर सेहे मन छ, तोरो सेहे मन छ, तोहर पड़ोसियो के सेहे मन छ, पड़ोसिया के बेटियो के सेहे मन छ। नहीं है तऽ ठीक है, ताहि दुआरे हम नीक देखा जानि के जीजा, कहै छियै। देखा जीजा तू कतनो उगता जा लेकिन हम चाहब तबे बियाह होतौ। तऽ इएह तऽ कहबे करलह 10 दिन, तऽ 10 दिन के बदला तू 12 दिन देखलह, नहि कोनो बात। हाँ हमरा 5 दिन में मंजूर भऽ जायत तऽ हम 5 दिन में हो कर देबो। हाँ तऽ ई तऽ तोरा मन के बात हो ने। हाँ आ नहीं होता ने तऽ नहियो कहब। कैला मुँह सुठुआ लेला, कैला लटक गेल तोहर मुँह? कैला लटकत हमर मन? नहीं होते वाला बात कतऽ से आनि के धऽ दै छौ झूठे 80 के। मन 80 मन पानि गिर जाए, 80 मन तो हमरा कैला गिरत? हम तऽ नीक जानि के कहै छी आ तों नहि जा, तू अपने ताले नाचैत रह। नहीं वाला बात नहीं, हाँ वाला बात कह न जैसे भऽ जाए। कैला कहब, कैला कहब, हमरो मन मानते तऽ कहब, नहीं तऽ नहीं कहब। बड़ नीक कथा है, हमरा से आब मन में कि बढ़िया कथा है, कुटमैती कली। आ वो तो जे एना नहीं नहीं करै छौ ने, अगर हमरा बेटा जे नहि होय वाला रहितै तऽ हम काल्हि के काल्हि कऽ दितियै। होतै कैला नहीं होतै, ओ तऽ वहाँ तऽ भागि गेल ह, करा तऽ बेटा के अइतै ने विदेश से। नहीं होबऽ वाला है, अपन भाईजी के है ताहि दुआरे नहि करबऽ चाहै छियै। अपन भाई छोकरा है, भाई छोकरा। ई कहि देलियै ताहि बात के मैंड नहि करब बेसी, बुझलह कि नहि? कहलियौ कि आइ काल्हि चाह हो तऽ दिया नहि पूछै छौ, चाह पियबह कि हम अपने से जाउ हाथ झटकाबऽ बूढ़ में? हाँ हाँ तब ने चाय अपन की कहै छै पड़ोसिया लग जा कहब जे हमर सर चाय बना कऽ नहि देलकै, कैले बेइज्जती करै छ सर के बैठल। ए बना कऽ हम दै छी। बेइज्जती करऽ वाला नहि छी, बना कऽ दै छी। ले ने आब। हे भगवान ओकरा मन के शंका जल्दीए दूर कऽ दह। हेलो हाँ बेटा बोल ना। हाँ बाउ गोर लगे छियो, केना छा? अच्छा खुश रह खुश रह। हाँ हम ठीके छियो, तू छे ने बढ़िया जी का? हाँ हम तऽ बड़ बढ़िया छियो, और सुनाबा की केना छ? और सब तऽ ठीके हो बुझलिए। वएह कभी काल टेंशन भऽ जाइत रहैए, पाखी के बियाह करऽ के है, कर्जा बर्जा हो, वएह बात सब है कि कथी रहतै। देखो बाउ बियाह केना करबा नहीं करबा से तऽ तू ही करबा नहीं, केला कि हम घरे तऽ छियो नहीं। आ बात रहि गेली जे बियाह में खर्चा होती तै कि नहीं, तो ओहि ला तू टेंशन नहीं ला, धीरे धीरे उ सब भी हम सधा लेबै। ठीक है ठीक है, जब तू एते हिम्मत दै छै ने हमरा तरे हम करबै। आ कहबो की खर्चा लगतै नहीं लगतै, हम तऽ कहै छी एहने तोहर ओवर टाइम बनल रहो, कंपनी दैत रहो तोरा। होते होते ले बेटा एते बात कहि देले ने तऽ हमर टेंशन दूर भऽ गेलो। बढ़िया जी का रही है। हम तऽ ठीके छियै, तू सब खाली घर द्वार में नीक से रहा। आ बात रहि गेली ढौआ के नहि, तू ओहि ला तू सब टेंशन नहीं ला। होते ले हम टेंशन नहीं करै छी बुझली। आब मतार में नहीं फोन केलिए, हमरा लग फोन केलिए। हो बाउ माई से तऽ हम बात करिते रहै छियै, आ ई ढौआ कौड़ी वाला बात ही नहीं से बात माई सब थोड़ी बुझतै, ताहि दुआरे हम तोरा लग कहै छियौ। ए तऽ से बात है, बढ़िया करै छै बेटा। मतार और के नहीं कही से हम बेसी कमाइ छी पैसा कौड़ी, एना खर्चा बढ़ा देतौ घर में। अखनी पैसा पटबै छै तऽ हम रहै छी सरसरबैत कि बेसी खर्च नहि उड़ा। हाँ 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 ठीक है ठीक। बाउ ओते बात बुझी छियै तब ने तोरा हम कहै छियो। आ खर्च बर्च जे करतै तऽ कर दियो हन, ओते तू कंजर जेखा नहि करियो हन। हँ हँ करऽ दै छियै, ओते टाइट करै छियै तैयो तोहर मतारि हौ से हाथ फैलाइए ले हे, बुझलियै? ओकरा जे कहि दियौ से हँ बेटा कहैया खर्च करै लए, तब तऽ बाते छोड़ि दही, बुझलियै? ले तू नहि कही ई बात। होती ला न, नहि कहबै ला तऽ रखै छियो। होती होती ला बाउ कनि बेसिए होती करी तऽ हमरा विचार से मायो लग कनि मनि नुका के ढुआ भेज देबी, नहीं बाउ जनतै आ माय ला भेज देबी, न तऽ माय कथी सोचतै खाली बापे ला ढुआ भेजी है हमरा ला नहीं भेजी है। इनकी बेल सेरली आबऽ दै छियै आ मायो लग कनि मनि भेज देबे। ये सुनू तनी, कथी भेल आब अहाँके? नहीं नहीं एगो बात कहू तऽ, हम कथी 3-4 गो छाड़ा जोरे फसल रहियै। हाँ तऽ फसल रही तऽ नहीं कहू। आइए भौजी अहाँ कनि बेसी झूठ नहीं बजै छियै। हम बेसी झूठ बाजि देलियै? जाय पाखी बजा गेल ग। लेकिन एकटा बात कहू तऽ, अहाँ 3 गो 4 गो जोरे नहीं करै छलियै तऽ एकटा जोरे करै छलियै नहि? कहू तऽ। हाँ तऽ करै छलियै ओकरा जोरे प्यार, तऽ अहाँके कहना ई बात जरूरी छला? जरूरी कैला नहीं रहते, अहाँ जेना सम्हारऽ पर लागल छी जेना हम बिगाड़ऽ पर लागल छी। ए तब बिगाड़ऽ पर लागल छी, अहाँके बिगड़ला सब कुछो नहीं होय वाला हब। तऽ नहीं होत तऽ कैला ओना बिरनी पछिया जकाँ बिन बिनायल फिरै छी? आँय कि शांति में रहब आ केहन हमरा देखा के हाँ ही करै छलियै तऽ आब करत ने अहाँ से लव, तऽ ओ तऽ देखे लेबै हम। हाँ देखबे करब, आ हम सब हाँ हाँ ही करबे आ एहने अहाँ जलत रहब। सपना में जे लागल छै से कभी तो पूरा नहीं होय दू, एहने रहबे तू। जब हम अहाँके कहना ही छली कि हम माय बाप अहाँके भेटेला तऽ अहाँ केला चलि एलियै? अहाँ से जरूरी बात करे के ओहि लागी हम चलि एलियै। ये तो जरूरी बात करे के है, कथी जरूरी बात करे के जल्दी कहो, ओना माय देखते तऽ खिसेबो करते। यौ कते अहाँ अपन मम्मी से डरै छियै, अते कहूँ डरेलै या? कोनो अहाँ धिया पुता छी से? बात डर के नहीं है, आ ओना मतार बाप के आगू में बाल बच्चा सब दिन धिया पुता रहे तऽ डर तऽ मानऽ पड़ली ने। ई लड़की हमर बेटा के अवश्य हमरा प्रति भड़काबैत होते, हम बुझै छी। नहीं कहनाम तऽ अहूँ के ठीके हवा, मम्मी पापा के बात मानऽ पड़ी है आ ओकर डरो मानऽ पड़ी है। देख देख केना सिलिया के बजे हमर बेटा के मन बतियाबै है। अच्छा उ बात सब हटाओ, जे बात करऽ एलियै ने से बात कहू। देखू एक बेर तऽ हम अहाँके कहलही रही, पर फिर से हम आयल छी बहुते हिम्मत जुटा के कि हम अहाँ से प्यार करै छी, अहाँ करै छियै? प्यार बेटा तू नहीं कर, तू नहीं कर ओकरा से प्यार, मारि दे रे जा, मारि दे, कहीं नहीं प्यार करै छु। कथी सोचऽ लगलियै? जल्दी कहू ना, अहाँके तऽ हाँ में राजी छी आ नहियो में राजी छी हम। देखियौ पाखी, अहाँ जरे तऽ हमरा घुमैत फिरैत ने तऽ हमरो प्यार भऽ गेल, लेकिन एहि प्यार के हमरा कोनो मंजिल नहीं देखाई दऽ रहल। उड़ा ले, ई कथी भऽ गेलै? कहै छलियै छोड़ा के ओकरा जरे नहीं घूम, नहीं घूम, अब लगाव भऽ गेलै कि नहि? अब कही हमरो प्यार भऽ गेल, फंसा लेलकै हमर बेटा के, फंसा लेलकै। यौ मंजिल के बात छोड़ू, अहाँ हमरा से प्यार करै छी कि नहि से मात्र कहू ना। यौ प्यार तऽ करै छी, लेकिन मंजिल के बात हम एहि लागी कहली है कि हम अहाँ से विवाह नहीं कर सकै छी। विवाह नहीं कऽ सकै छी कैला? कैला कैला के पूछै छी गे? जेहन चालि हो तैला। बियाह करे हमर बेटा। देखियौ हम एहि लागी कहै छी कि अहाँ हमरा मम्मी के पसंद नहीं छियै, अपना मम्मी के मर्जी बिना विवाह नहीं कर सकै छी। शाबाश बेटा शाबाश, हमर बेटा है, हमर मर्जी के खिलाफ कुछो नहीं करते, तोरो कहल नहीं करते गे, तोरो कहल। ए तऽ से बात, देखियौ अहाँ हमरा से प्यार करै छियै आ विवाह नहीं करबी तैयो कोनो बात नहीं है, लेकिन हमर प्यार के अहाँ स्वीकार कर लेलियै से बहुते बड़का बात है हमरा ला। बड़का बात हो तो जो ना, कथी करै छै ले? झूठे के खा रहब। देखियौ, दुख तऽ हमरो लागत अहाँसँ विवाह नहि करबै तऽ, लेकिन की करियै? यौ, हम बुझी छियै विवाह शादी लिखलाबे होइ है। अपनो दुनू के विवाह शादी नहीं लिखल होतै तऽ नहिए होतै। आ ओना मम्मी पापा के खिलाफ जाके शादी नहीं कही करेला। जा, हमरा लगै छलै एते दिनसँ कि एकरा बुद्धि नहि है, लेकिन बुद्धियार बुझाइ है, नीके बात बजै। हँ, सएह बात है। हम तऽ सोचले छलियै अपन दुनू के शादी भऽ जेतै तऽ अहाँ घरे जायब तऽ अहाँके मम्मीके हम अपन मम्मी लेखा मानब। नहीं कहिए सोचल बात नहीं कहियो नहीं पूरा होई। शायद हमरो सोचल बात पूरा नहीं होत। हे, हमरा माफ कऽ दे पाखी। ते अहाँके में कोनो गलती नहीं है, अहाँ नहीं माफी मांगू। हम तऽ अहाँके हम अपना घरे घुमैली फिरैली, हमरे गलती छलै। अहाँ कते नीक रहियै से हमरा इग्नोर करियै, लेकिन एगो हमही पागल छियै से हम मजबूर कऽ देलियै अहाँके हमरा से प्यार करेला। हम तऽ कहियै हमरा बेटाके मजबूर करतै, लेकिन नहि, ई तऽ सब कुछमे अपने मानि गेलै। बोलू कहियै बियाह नहि करबै तब ठीके है, ठीके है लड़की। होते मुन्ना तलू हम जाइ छी, लेकिन एगो बात, भले अहाँके हमर विवाह हो चाहे नहीं हो, लेकिन सब दिन हम अहीं से प्यार करते रहब। हौ जीजा, जीजा कतऽ गेल, कतऽ गेल? कतऽ चकुआ छै तोर जी? कहिया छै गेल छलियै टॉयलेट मे। बैठ बैठ बैठ। कथी कहै छ, बड़ हड़बड़ी मे बुझाइ छ। हौ जीजा, हम बड़का धर्म संकट में पड़ि गेलियै, बड़का धर्म संकट में। धर्म संकट मे कैला? हौ जीजा, की कही, हमरा थाहे नहि छल, हमरा थाहे नहि छल कि हमर बेटो ओहि लड़की से प्यार करे है। ओ डुबका बुआ बेटी से प्यार करे? हम सुनलियै, बल्लू कहै छलैया ओ लड़की जे हम ओ प्यार करै छी आ दुनू कोई प्यार करै छियै, जाले घरके मम्मी पापा नहि मानतै ने ताले बियाह शादी नहि करबै। हमरा बुझाइया, हमरा बुझाइया सबसँ बड़का काल हमही छी, हमही सबसँ बड़का दुश्मन छी अपन बेटा के। है, कथी कहै छलै से तू अपने आप के दुश्मन साबित करै छ? कहै छलै हमर बेटा जे हमर माय नहि मानतै तऽ हम बियाह नहि करबै, तऽ भेलियै ने हम दुश्मन ओहि दुनूके प्यार के। कहनाम जाइजे है कि देख, धिया पुता भऽ के कते सोचे है, आँय, आ तू एको रत्ती सोचे छ? हौ जीजा, हमरा लागै छल ओ लड़की के साफे दिमाग नहीं, साफे बुद्धि नहीं है, साफे विचार नहीं है, लेकिन लेकिन हो विचार हो। सुनलियै ये बात तऽ विचार बुझायल, बुझायल। बुझायल नहि? एते दिन से तोरा हम कथी कहै छ, पूरा संस्कारी है, व्यवहारिक है, सब चीज छ, बुझलह कि ने? हौ जीजा, हम कथी कहै छियै? कथी कहै छ? छोड़ छोड़, हम अपन बात के आब तोरे में दाबि दै छी, बुझलह? हमर बेटा के बियाह करा दह, करा दह ओएह लड़की से। ए ता बुझलह, बुझलह कि ने? हाँ जीजा, हाँ, बुझि गेल, बुझि गेलियै। आब हमर बेटा के खुशी तऽ हमरो खुशी। हम कैले दोसर मतार बाप न है दुश्मन बनू, नहीं बनू। इएह बात तो नहि समझै छलह, आखिरकार लेट सेट समझ गेलै बात के। नहि नहि, कोनो बात, हम दीपिका से बात कऽ के आ तर पर हम बियाह करा दै छियै। हाँ जीजा, हाँ जीजा, कराइए दह, कराइए दह। अच्छा ठीक है, तो ने कोनो हाथ जाने, हम देखै छियै दीपिका के आ बातचीत तऽ लेबै। हाँ जीजा, बात करिह करिह। की कहिए जीजा, ओ लड़की जे जाइ छलै तऽ मुँह एतने टा भऽ गेल छलै, बड्ड दुखी, बड्ड दुखी, आ कहै छलैया अहाँ हमर शादी हो चाहे नहि हो, लेकिन हम अहाँसँ सब दिन प्यार करते रहि जायब। ई बात जीजा, ई बात जीजा हमर दिल के छुइ लेलक। हमर बेटा को एते प्यार करे वाली लड़की कतऽ मिलतै, कतऽ मिलतै? इएह बात है ने। नहि कोनो हर्जा, हम बात करै छी बौआसँ, दीपिकासँ, आ कहलियै एके बेर हमरा कहि दह हँ तऽ हँ। हाँ जीजा। हम ओ लट्टी पट्टी मे नहि रहै छी। नहि, लट्ठी पट्टी में नहीं रह, हम हाँ कहि देलियै तऽ हाँ कहि देलियै। दानो दहेज लेबह कुछो? कुछो। कुछो ना। हाँ तो यह बात हम सीधे चीर फाड़ के बात करी ओनियो। हाँ तो हाँ ल हम देखै छी, हम आबै छी, बुझलह कि ना? जा जा बातचीत कर। और ल निमने है लड़की, निमने है। एते दिन से हम नहीं बुझा सकलिए उ लड़की के, लेकिन लड़की के व्यवहार नीके है, बड निमन है, बड निमन। हमरो दिया कहै छल अहाँ तोरा जे हमरा बियाह होइतियै तऽ अहाँके मम्मी के हम अपना मम्मी जकाँ मानती। कोन पुतहुआ, कोन पुतहुआ आइ काल्हि मानै है अपना मम्मी जकाँ? सब पुतहुआ साउस के साउसे जकाँ व्यवहार करे है। लेकिन लेकिन ई हमर पुतहुआ जे बनि जेतै तऽ निमन रहतै, निमन रहतै। आरो छोड़ी के जाइ छियै, कतेक खुशी के बात है। दीपिका जे सुनतै तऽ खुशी से पागल भऽ जेतै। दीपिका बुआ, रो दीपिका बुआ। हाँ भैया एली हो। रे तऽ आ न, हमरा खुशी से हम पागल भए जाइ छी। आ तों घरे मे रह घुसियाल मुगिया आजिका। खुशी से पागल होइ छ? हाँ। तऽ कहाँ कोनो लक्षण छ पागल वाला? रौ खुशी से पागल छियै, साँचो के नहि छियै पागल, बुझली कि ने? खुशी से? हाँ, आ हम तोरा कहबो तऽ तोहूँ पागल भऽ जेबे। हाँ, तो एहन कोन खुशी के बात है? ए तऽ तोरा तोर बेटा अकेले चलि एला? कहि दियौ। तोर बेटा चलि एला? नहीं नहीं, तऽ तोरा हम ई खुशी के बात अकेले कहि दिया, कनिया के मंगा न, तब न कहबै, कनियो के कहबै कि हो तो खुशी के बात है तऽ खरे खरे कहब। भऽ सके कहूँ खुशी के खबर सुन के कहूँ हमरा अटैक नहीं चले आबऽ। चलो बैठ के ई कथी कहे हार्ट अटैक से वाला रौ। कभी काल की होय इंसान के, हाँ। बेसी दुखियो के खबर चलि अबे है तऽ अटैक भऽ जाए, हाँ। कखन काल खुशियो के खबर से अटैक भऽ जाए। ताहि अटैक दुआरे भऽ चलो जाए? पहिले, हाँ नहीं तो हम गोली मारबो से अटैक होतौ। हार्ट अटैक, ए। दिल के दौरा, दिल बुझला? के दौरा। हाँ। हाँ, तेना कह के कह। हाँ, तो चलो बैठ के अटैक कहिया। अटैक करे तेना इंडिया पाकिस्तान के यदि चले युद्ध, तेना नहीं युद्ध हमरा करऽ के है। ना सुना। हाँ। आब हम सम्हरि गेली। तू केहनो खुशी के आ दुखी के खबर सुनेबा तऽ हम बर्दाश्त कऽ लेबै। हाँ। बुझलह? खुशी के बात है ना? हाँ। तऽ कनि झलक दा हमरा। झलक कुछ नहीं, जाबे कनिया नहीं हेतौ ताबे हम झलक नहीं देबो। बुझि गेलियो तोरा हो, भावो के मुंह देखले बिना तोरा नहीं बोले। आ देख देख फेर तोरा बाप वाला बात नहीं बात। कई दुआरे हमरा ए। भावे के मुंह देख दुआरे नहीं आबा मरदे। बाप बड़ नीक वाला लगता। बात नहीं बात, खुशी के बात है तो तोरे अकेले कह देबो। आब आब आबै छी। सब धन्यवाद हर लियै। तोहर बात जे रहै ना कतऽ है कनिया हल्ला करी। ए बताउ ना। हाँ। देखियो ना कथी कहैया भैया, अहीं के कहत हमरा नहीं कहते। रे तोरो कहबो आ कनियो के कहबै। कथी कहै छथिन भैया? कनि मुंह उघारि के बोलियो ना तब देखत मुंह तऽ कहत। देखै छ, देखै छ कनिया केहन पाप वाला बात बजै है, साफ तोरा लाज शरम नहीं रहि गेलो है। हाँ भैया छोड़ो तऽ ना, ओकर बात पर दिल पर लै छथिन। ओना मजाक कऽ ले है से कऽ ले, आ तोरो लग देखत। कनियो दिमाग नहीं। चा हटाबा ना अपना और के भैयारी में कहलियो चलै। कथी? कहलियो हमर साड़ी नहीं हाँ। हाँ। से अपना बचिया से हाँ। विवाह करेला मान गेलै, से बात कहै ला चलियो तऽ तू। आयो से बात है भैया। हाँ से बात है। हो हमर सुगा भैया, अरे। हो हमर दाढ़ी दूटा तीनटा दाढ़ी वाला भैया, अरे ई बात सुना के तऽ हमर मन के तू गद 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 बना दे। हाँ तो आराम से गद गद नहीं कर, आ भैयारी में समझी आना होबो बड़ा है। हाँ हाँ। समझी बनब दुनू भाई। तू समझी भऽ जेबा। हाँ बोलबा समझी। अरे समझी नहीं भऽ जेतौ तोहर। समझी नहीं। ए, उठा के पटकुता, उठा के पटकुता। अब इतना नहीं रह, रह। हट। अरे तऽ कथी भऽ जेतै जब बात ये है? हमर बात सुन लेता हूँ। कथी? कौन सुहाग वाला बात सब पहले पाखी मान ले कि नहीं मान ले, उ लड़का मान ले कि नहीं मान ले, से बात के विचार करे पड़ले ना। जा, पाखी और के- मेरा ए, फोन ए, तुम तू पड़न, तू है। ई एकरा था नहीं, पाखी के जे खोज के लबै छलियै अहाँ, तऽ तखनी चोरी ओतने बजलियै बात- कोनो बात। ओतने बात सुनो, वही पूछऽ पड़े, बुझलिए कि ना? लड़का के अरे मन बा, की है? अब कते लड़को के मन में है केना? तऽ नहि, कते मना के हम आनलियै ई रिश्ता, ई जे कैंसिल भेलो तऽ बुझ जे दुनू भैया, भाई के भैया, सामान टूटि हमरा जेतौ। आर दिसन से नहीं कैंसिल भैया नहीं होई। टूटते, हमरा आर दिसन आ मनबऽ पड़तै। तऽ जहाँ तक अपना बेटियो के मन के बात बुझलियै भैया, आन बेर कहै छलै बियाह करबही कि नहि करबही तऽ डायरेक्टे नहि मारि दै छलै। आइ पुछलियै ने आचार व्यवहार के कनि परिवर्तन कर, तऽ कुछ नहि हाँ हूँ के जवाब देलकै। हाँ, तऽ मन होत केना कहते, केना कहते पापा हाँ हम करब, एकदम। कि पहले दिन में त मना क देने है क्या। हाँ हाँ बुझलिए या बा तो कनिया बात नहीं बुझैत रहै घुमा छै, उपरे रोकैत रहल। सीधा सीधी नहीं बुझे। हाँ, हाँ। एकरा ऐ में है, ऐ में है, घुमा के कहबो ने। तो बगली हाँ हाँ तब बुझतै। यह बात है। ओना पूछे वाला बात है त घर के बात है, पूछ लेबै। हाँ पूछ लेबै। हाँ तो वह कहलिए हो गया है, ई बड़ खुश के बात है। चलो चुप पर दोनों भाई आइ पीबै, आइ पीबै, नहीं रोक सकैया हमरा कोई, कोई कोनो बात नहीं सुनबे हम। हाँ। तो मिठाई खेबा? ये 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 ना सुन, जब पीबै तऽ पी लेब, लेकिन मिठाई मिठाई हाँ अहाँ सब मिठाई भैया खेबा? भैयो घर खातिर की। अच्छा ठीक है, चलो भैया अपना सब चौक दिसन। हाँ चल। आइ कोनो गाइडलाइन हमरा लग काम नहीं करते। हाँ कहलहुँ तऽ बुला। भाषण छोड़ै छी, नहि रोकै छी, जाउ ने तऽ नहि आ 3 बोतल। रुपया नहीं है, लाओ न करी मैंने। तऽ अहाँके तऽ खाता चलबे करैया, तऽ जाउ ने खाते चला लेब। हाँ वो बात सही है, मिठाई उधार के लेबै। तऽ मिठाई खातिर होत कहूँ 500 रुपया, आधो आधो किलो किनबै तऽ भऽ जेतै। 500 में आधा आधा किलो होता है। होतै ने तऽ बाकी रहतै दऽ देब बादमे, जाउ। नहि है अखनी हमरा खुल्ला ढौआ, अहाँके हजरिया देब तऽ ओ हजरिया देबै अहाँ हमरा। मिठाई मिठाइयो वाला चिन्ह है, अहाँ बहन के देखा देली ने तऽ इएह से सार ओहो चिन्ह आ लगलै। देखू, चलो भैया। अनसोहान वाला बात नहि करू, बुझलियै कि नहि? सब दोकान में हमरे बहिन के चिन्हा आयल है। ओना बियाह के बात फाइनल भऽ गेलै तऽ बढ़िए है, आब हमरो बेटी के बियाह भऽ जेतै। ए तऽ बात मिल गेलै, कोन दिमाग लगेबै से मिलल बात भिंगड़ जेतै। कोनो ने कोनो उपाय तऽ जल्दिए लगेबै, लेकिन बियाह नहीं होय देबै। कथी हमरा रहते बियाह होते ओकरा के कभी तो नहीं।